ये या तऽ हे मांस भात एकदम धमाधम खो। देखे ने सब कतऽ कहाँ चलि गेलै, 12 बाजि गेलै, कखनी खतै भात ने उजकै नहि। निकाल छोटकी रमा छिपली है या जान के आइया बा जाए जाओ ना भात कढ़ाई है बाप आबा सब गोला के काटि दै छियै, कनिया तोरा लागी काटि दै छियै। आबा तोरा के कहल का तो चुपे चापे रह। कथी बनलै से? तू कैला एना करै छै? तो चुपे चापे मन मारि के तो मन मारि कर रह। तोरा कैला? लागी खिचड़ी आलू चटनी कइने छियै। तऽ अपना सब लग कथी कयने छियै अहाँ सब? मांस भात कइने छियै, मांस आबैया। सुन ने, बेसी नहि, दुइएटा बूटी देबै, एतने झोर दे भऽ गेलै। बात बुझ ना, दूटा बूटी आ एते झोर के बात करै है। 40,000 रुपया लगा के बाबू ऑपरेशन करे को, ऑपरेशन कऽ के छाड़ा भेल है, 1-1.5 महीना के भेलै, तो कहुना 6 महीना बाढ़ि ले, घाव जखने ठीक भेलो तब तोरा ला आनि देबो मांस। सुनू ना। आँय? पहिले हम खाइ छली तऽ नहि लबै छली, आब नहि खाइ के है तऽ अहाँ सब दिन लबै छियै। या पहिले के बात छोड़, अखनी ऑपरेशन भेल हो, ढौआ तऽ लोक के कमाइ है तऽ खाय, आ अखनी मांस बनलिया जमिया गोरा कनियो के हे? हम अपने परिस के खिया। सुने हे, गोटी दवाई बीरो तऽ खैते छियै, हे दुइए बूटी दऽ दुआए तब नहि खेबै दवाई। हमर बौआ के झापर की ना जेना एकरे टा एगो बच्चा भेल है तेना करैया। घर में बैठ खिचड़ी आलू चटनी धऽ जाइ छियै, आ इधर सबके हमरा काटि कऽ खियाबऽ दे पहिले। आ अबै जाइ जाउ, अबै जाइ जाउ, बैठे जाइ छी, अबै जाउ, अबै जाउ जल्दी से। हटू ने भैया, हम कऽ दै छियै। ए जा ना, तोरा बुते नहि होता, जहिया भात दालि रहै तहिया तऽ करबे करै छ ना। तऽ आइ कथी होतै? आइ मांस है ने, तब तोरा बेसी कऽ ककरो दिया जेतऽ, ए। ताहि दुआरे हम परोसि दै छी सियाने। तऽ भात निकालि दै छी हम। भात कैला ये हमरा परसदा ना, तो बैठा ना, बाबू के कहा बैठ जा, या वो चीज छिपाती पास। बजा के लबै छी। जाना जाना, बुढ़वा के हाँ, बजा के बजा लाबन। के लो। बउआ। खाना लगा देलकै। ला पानि ला कनि बउआ, पानि ला। हे। हेलो। हाँ भा गेल। पाइ हे सुन ने हे, एकेटा बोटी दऽ दू ने, हम की जा चुप ना गा लो ल बहरी कहीं के कहै अरे छियै। कथी कथी बोलै छै देखी त। ननटा के धिया पुता है, हम कहै छियै मांस खतै तऽ अखनी 40,000 रुपया बुझि जायत हमर। हमरा तऽ टेंशन होइया, हम तऽ कहै छी कैला धिया पुता जन्मा लेली जे ओते मांस नहि पाइ खाइ सकै। कम पाइ खर्च केने छियै। देखो देखो मांस के लागी केना करै है। तोरा लागी जखनी घाव ठीक होतो तब ना खिचड़ी बड़का बना ऑपरेशन के करम जरल छलै, धिया पुता जन्मा लेली, मांसो नहि खाइ। वना ने वना ने कर निमन सारा। ला ला बुआरू ला। बाबू। आँय? सुनू ने हे। की कह सुनू ने हे, हे दुइएटा बूटे हनका छोड़ हे, बेसी नहि की बाबू हे आइए। मुहे हम थक्कू देबा, चिन्ह छ कि हमरा? हैं तोरा मौस खा लेते बा, पोता के हमरा कुछ हो देता? हैं पोता के हमर कुछ भेलै त तोरा हम घर में रह देबा? बड़ी ओना नहीं छै, बड़ी कठिन है छै धिया पुता पाला में, बुझला कि नहीं? ला ले ले। रुका ना, रुका। निकलते पोता के तो ला आ बैठा कनिया, तहूँ बैठा। आ, देखा तोरा तऽ बैठू ना। मरी छुच्छे देने चिरौ। हौ मौसे लबै छी, आ के है खाइ वाला? ले। आ वो देखै तऽ जीह एते एते नमरबै है, गाय जकाँ नहि देखै छ। जल्दी लाबऽ ना। अरे खिचड़ी कतऽ हुआ? पहिले ओकरे साथे वएह खा लेतौ। दूर नहीं खेब हम खिचड़ी। बैठू कम से कनिया, कम बैठू। एक टाइम कम को जोर कनिया, दऽ एतऽ देब, हम खा लेब। जी के दागर घोघ तैन के यहूँ बैठ ए, रह। जाले तो अरे कनिया के तू ओतऽ बैठा देलही? के जा बैठा के खाइए। बुढ़वा मसलवा करी है, घोघ तैन के बैठते ये अहूँ या कनमी छी सही लगमे बैठते तऽ की भऽ जेतै? बुढ़वा ओहि साइड ओ नी तो घुमा ना। कनिटा तू अहाँ घूम के खा लेबो तऽ देखा एके भाजी खा लेते सब। ए, बैठ। ये हाँ। जलेटा दऽ दू, जलेटा कनका है, जलेटा हम खा तोरा लेब। बड़े मारि मारबो से कहि दै छी। देखै छी हे एके भाजी सठाबऽ के हे, ओ बड़ केना कन करी है। केना हमरा परसू। मांस नहि भेल। रे लडुआ। आँय। रे बाटियो सट्टी ला ने, बाटी में ला ने रे, ओना के खेतो? गे दैया गे गे, बाटी खतै कि मांस खतै? तब दहा ले जल्दी आ। कटोरा बाटी। गाड़ी पे भात धऽ देला, जाइ के ओना तोना दौड़े ला। एकेटा बोटी बेसी नहीं है गे। ए जाए तो भीतर जा ना। आ लोक बेवकूफ आदमी कहीं के बुद्धि नाम के चीज। जो ना आँखि मुनि ना ले। यहाँ के केना मुइन लो आय ओ अपना खाते मांस के बोटी आ छुच्छे हमरा खिचड़ी नहीं टूटी। ए, तोरे नीक खातिर कहै छियै, छौड़ा के कुछो जे हेतै फफना अभी तक छै, कते पैघ टाका ए, लागी। एकटा बात हम कहै छी, हम एकर मतारी छी, एकर बाप है, हम खेबै। सुन बारू अखने तो बारू ना तो बड़का चटका देवता बाव खाए ला बैठल है या खाए काल में जतो नेप ढार ले। सब दिन खाए बेर में हर हर खटखट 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 हेरा छोड़ के चल जेबो हम अखन चुप ना, हम समझेबते छे त तो कैला भीख बदै छा से कहता तो ने दे। तो के रखले रही छे। तोरा कहै छियो तो मन मार के भीतरी जो ना। केना मन मारी हमरा? छोड़ न दे के दे, छोड़ न दे। गे खाए तू काल। सब घर में खाए और हम जाइ छ, कहै छ कुछ दै ला त दै दे, खाइत रह आप तू। रे रे चल बा यानी सुन ना। रे सार खाली तू हर कारण से थोड़ा भाई के ले तोरा त हम तोरे कारण। मुंह सोख त या बोलवा पिन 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 करैत रह। ए ओकरा भात दऽ दियौ ने यौ बाबू, हे उ नहि खेतै तऽ हमरा दऽ दियौ। चुप रह, खाली तोरे वजह से ना हजे बुझला कि नहीं बाप दिन गिले देख रहा माउस हमर मन बेवकूफ औरत कहीं के। मन खाली ये सब खाओ खाओ, यही सब मांस के बुट्टी खाओ, बुट्टी में कीड़ा पिलुआ पड़ जाते तो हम नहीं खाबी सब खा पिलुआ खाओ यहाँ तो। जा जा ए छौरा के ले जा रे घर में लगा खोज कर ना मारे पिया से हम जुताइए दे हां। खाए खाए में खाली घर में टंकी कर रहा। देखी त मारबै हम एक चक्कर। काटी घर में रामायण चले खाए खाए में, हाँ? वो सब बजै त तो कैला कर महाभारत हो या रे ओकरा नहीं खाए ला कहने ते चलते ककरो आत्मा कुही होतै ना। त ककरो आत्मा कुहे त कम से कम खाइ ले तू भात अगाडि धरला। देख लही तोरो कनिया दोसर कनिया के जाइया उठबै छै ना जे रुस फिल के भगै छी, हम मरि नहि जेबै, हमहूँ रहबै जीम दे, ओकरो धिया पुता होतै ना। चल चल कहि दै छै आइ दिन से ना भेला ना त छिपा सब चीज फोड़ फाड़ देबो। कैला भाव कमा के देने है, भाव कमा के त देने बाप के है। घर में त खाली तोर चल चल मारबो हम एक चक्कर छुल हम कपारे झाड़ि देबो हम है नीक मने ने खाइ जाइया एगो मांस लऽ कऽ। छौरा कहाँ एलै एखन तक कोना गेलै सबटा तू तऽ आनि के दऽ देला हमरा सबके छौरा ना आबै फेर रे पीतै ले खा। और तू तो अपने खैते। हाँ बात है। चल खाली घर में टंकी करे देखा देखा कोन मौगी है घर वाला जे भाई जे अपने आप के बैठल है, खा लगले देखला। हम खेतै कहै नहि। छलियै या कनिया के नहीं होतै परसल या जे बूटी देतै। तोरा की विचार बेटा जे भाई गेला त थारी वाला का तुरतै छ मुंह में। ऐसा तू मरबा त हमहूँ मर जेबौ। लाज नहीं लगे हां रे भाई बेर में हर हर कर हर हर कर बैठ ना खेबा के खोले देने को पुतौ के ये संस्कार देने छ पुतौ के हम की करबै? का फेंक दे तू जो ना बैठ ना। कहि दै छ बेटी अथी रे काने टंकी रे बुढ़वा बुढ़वा थारी फेंक दे तो तोरा निमन लगता। फेंक दे ना बुढ़वा के। हे सार कहलियो अभी उठियो गाल ले पढ़ा मारे चूका से नहीं हम जो नहीं खोज निकाल नहीं, निकाल नहीं खाइ करबा। हम अपने खा जो निकाल अपने खाइ छ काने घर में। कहल है तो हन के देख के नौटंकी करे। लडुआ खदे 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 भैया के नहीं रहता ना त आइ की करते से देख ले त हमर पीवा कहाँ गेला बैठा ले बुढ़ाऊ त देखी त सार हमर पीवा नौटंकी तो सब तोरा सब में हमने सब वाला छी बिल्कुल बात नहीं है। खा जा के देखे त पेट उठता ना हमरा नहीं तो सब जे मार कर चाहे दान दान कर गा सुनै छी गा एकरा पानि ला उठा के ला एकरा पानि नहीं दे ना। एक एगो एकटा बुटी देबै। गे केहन बुट्टी के भूखल है गए कहै छै ऑपरेशन भेल है तो नहीं खाता बुट्टी लागे प्राण हत्या करैया। माय तो तते नीक बनेने है कि देखे के खाइ के मन करे। हम अपने बनेलिए। तो ये जा भाई। तो नहीं देख। नहीं जो भाई गिर पड़ले जाम कथी करिया ए जा रे तू हे बाबू हे सुन ना बाबू काते से एकटा बुटी दऽ दो हम अंदर जाके खा लै छी। रे को तो ही जाओ घर में ना टंकी लगा के रख देने क्या तमाशा को ए मौसा की वाली हम काल बेसाई देली घर। ओ चल तो अपन कनिया के नहीं समझ सकै छी नहीं त खाए हमरा हर हर कर करिए खाए घर में। अब बैठ ना गए है चल चल नहीं आ खरे मारबो नहीं रहे तो धिया पुता बता बाकी के ना बुरे जावे बेटी नहीं के भैया के नहीं ये के नहीं के भैया घरे घरे जाओ घरे जाओ। तू नहीं सब खा बुट्टे बुट्टे तमाशा लगा दे। पिलुआ पिलुआ कहै छलियै चारवा के नहीं आनबै मौस। ए ओकरे जाने नहीं आनबै रे। हमरा एखन बुटी नहीं दिया मुंह बंद कर मुंह बंद कर ले खा। बाबू माल त गजब बनौने है। चुप ना भर टोन छोड़े छै जे खेले जाते देखै छियै कोन है घरे सारो राइट लगे जा ये तो यहाँ के जे कोन पाप लागल जे हम मौसम के धर निकाल के सह लेली। अरे वो चुपचाप को अब खा लो ना भैया। केना घोटा होतै वनी देखै छियै ने ताल ठोकै है। तो जो तू ने को अल्लाह रे मौस नहीं नहीं देबै नहीं देबै। हे तो मुंह संभाल के खा भैंसुर छियै लाज लिहाज कर।